बहुत खुशीके बात छै जे आइ मिथिला स्टूडेंट्स यूनियन एहिमे मिथिला राज्य माँगके अभियानके बहुत तेज केलक अछि। ई बहुत पहिलेसँ कऽ रहल अछि आ मिथिला राज्य तऽ बहुत पहिले बनि जेबाक चाही छलैए, मुदा भाषाके आधारपर हमरा सबके चूँकि राज्य नहि बनल, ताहि दुआरे हमसब बहुत परेशानीमे छी आओर शुरूसँ रहि रहलहुँ हँ। सारा विकासके जे पाइ हमर सबके मिथिलासँ हमर बिहार सरकार संग्रहित करैए, ओकर मिथिलामे नहि खर्च कऽ कऽ दोसर ठाम खर्च करैए। तऽ ताहि दुआरे हमरा सबके लेल ई बहुत जरूरी अइ जे मिथिलाके अपन राज्य भेटक चाही, अपन भाषाके आधारपर राज्य भेटक चाही, तखने हमर सबक विकास हैत, तखने हमर सबके उन्नति हैत। हम बहुत बहुत आभारी छी मिथिला स्टूडेंट्स यूनियनके जे ओ सब मिलकऽ एहन पैघ आयोजन केलक अछि आ सन्दर्भमे सङ्गहि सौँसे दिल्ली बल्कि पूरा देश, देशके मे बाहर जतऽ कतहु रहनिहार मैथिल छथि, हजारों हजारके संख्यामे एहि जंतर मंतर पर उपस्थित भऽ रहल छथि आ मिथिला राज्यके माँगके अभियानके तेज कऽ रहल छथि। ताहि दुआरे बहुत बहुत आभार। आओर अहाँ सब जे केओ देखै छी हुनका सबसँ निवेदन करबनि जे जतऽ छी जेना छी ओहिना मिथिला राज्यके सपोर्टमे ठाढ़ होइ। बहुत बहुत धन्यवाद।